नमस्कार प्रणाम, हम राम कुमार पंडित अहाँ सब श्रोतागणके गोर छूके गोर लागै छी। अहाँ सबके लेल फेर एगो धमाकेदार कॉमेडी वीडियो लऽ के एली गऽ। तऽ अहाँ सब कतहु नहि जेबै, वीडियोके मिस करे बगैर पूरा वीडियो अहाँ सब गोटा देख के जेबै। सब गोटासँ निवेदन करै छी, ई वीडियो पूरा अहाँके जबे समझमे आयत जब पूरा वीडियो देखबै। एहि वीडियोके कहानियो समझमे आयत, जब तक अहाँ सब पूरा वीडियो नहि देखबै तब तक कहानी नहि समझमे आयत। तऽ ई वीडियो छियै केवल हँसै आओर हँसाबैवला। आइके वीडियो ई छियै, देखियौ हम 1 2 3 करै छियै आ नया मशीन करै छियै आ जे काम करै छियै ओ पूरा एकदम क्लीन करै छियै। तऽ ई सब हँसै हँसाबैवला छियै। तऽ हम आइ जे है छौड़ा छौड़ीके मैसेजके जवाब देबैवला छियै तुरन्त। अगर अहूँके हमरा कोइ मैसेज करैके यऽ या छौड़ाके या छौड़ीके, तऽ अहाँ कऽ कऽ देखियौ, स्क्रीनपर नम्बर छै, अहाँके मैसेजके तुरन्त जवाब देब। तऽ पहिला मैसेज आ गेलै, आब केकर एलै, कहाँसँ एलै, एहि मैसेजके जवाब दै छियै। अहाँ सब देखैत रहू, खाली हँसैत हँसैत अहाँ सबके पेटमे बग्घा लागत, नहि लागत तऽ फेर 1 2 3 नया मशीन। कपड़ा फटि गेलै तऽ जाके दूसरा कीन, फटल के की आस छै? हैं, तब मैसेजके ओ चलै छै, सीधा मैसेज देखै छियै केकर है, कहाँ से है। तऽ पहिला मैसेज है गांजापुर से टकला कुमारी के। हैं? जेहन गाँव के नाम तेहन एहि छौड़ी के नाम। अब एहि छौड़ी के पड़लै कोन हमरा से काम, ओ तऽ देखल जेतै एकर आगे जाके। घुमा तऽ भाई कैमरा एहि छौड़ी के तरफ, चलता की कहे चाहे छौड़ी, देखे छे जाके चलता। कि देवरा के देनी ना चुमा त मरले बपायना से, कि देवरा के देनी ना चुमा त मरले बपायना से। भाई बंद कर कैमरा, बंद करी, पिटबे तो छौड़ी। नया नया कॉमेडी चैनल खोलबे लिए, अभी बंद करबे भी कि नया कॉमेडी चैनल खोलबे के लिए बंद करबे भी कि तू छौड़ी की कहै छी गे? देवरा के देलिए ने चुमा तऽ मारलक पैना से। हैं, तऽ तू इहे जवाब दे ला हमरा? तू मैसेज के ली कि बंद करबे भी नया कॉमेडी चैनल के की है? छौड़ी ऐसन जवाब लऽ के आ गेलै, हमरा दिल के तू तऽ धक धक करबा देले, एना नहि बोलै छी। अच्छा चल, हम तोरो इहो मैसेजके जवाब देबौ। हमर नाम है मैसेंजर के जवाब देना। तऽ तू जे हमरा मैसेज केली ओकरो जवाब हम देबौ। पहिले ई बता, तोहर देवरा केहन छेलौ? में भले लागेला सीधा बाबे है, सीधा है तो सीधा देवरा हो तो एगो चुम्मा दऽ दीथी, नहीं उ तोरा मारती तो नहीं तू शोर करतही। अब एगो चुम्मा के लेल तू देवर भौजाई में झगड़ा कऽ के हमरा आधा राति के डिस्टर्ब करै छै, ई ठीक काम छौ से बता? अब घर के मामला छौ तोहर देवर भाभी के, तऽ एगो चुम्मा दऽ के निपटि जैतौ काम। अब देवरा के देलही ने चुम्मा तऽ मरलकौ पैना से, तऽ एहिमे हम की कऽ सकै छियौ? हम चुम्मा चाटीके मामलामे कोइ मदद नहि करै छियै। आगेके कोइ बात होतौ तऽ हमरा कहिहे, हम जरूर मदद करबौ। अभीके लिए कोइ सुझाव नहि हौ तोरा लेल। अब हमरा फेरसँ है एगो मैसेज आ रहल है, जो तू, हम दूसरा मैसेजके जवाब दै छियै। चल खसक, तोहर एहि मैसेजके जवाब हमरा लगन नहि हो। फुट, दूसरा मैसेज आ गेलै। आब दूसरा मैसेज केकर है, ई देखल जाय। चलै छै सीधा मैसेजके ओर, टाइम पास नहि करते हुए सीधा दूसरा मैसेज देखै छियै। ई देखियौ, दूसरा मैसेज छियै कमलापुर से विमला कुमारी के। हमरा लगन जे आबे लगे गाँवके साथ नाम मैच रहे। जेहन गामके नाम छै ओहन छौड़ीके नाम छै। आब एहि छौड़ीके हमरा से कोन काम छै? चलू देखै छियै। भाय घुमोता एहि छौड़ियोके तरफ कैमरा, चलतै एकरो देखिए लिए की काम छै हमरा से। घुमो छौड़ी सबके तरफ कैमरा, चल। सैया खुलल बा के मारी किली ठोकी दा, ए सैया खुलल बा के मारी किली ठोकी दा, खाना खा के हाली तो सला के तू पिता, खाना खा के हाली तो सला के तू पिता, ए सैया खुलल बा के मारी किली ठोकी दा, ए सैया खुलल बा के मारी किली ठोकी दा। अरे बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर कैमरा, बंद कर रे भाई। की करबै तऽ जे आइ का डेट लगे, केकर मुँह देख कऽ उठली ग, केकर मुँह देख कऽ सुतली छाल? आइ जेकर मैसेज आबे है, लगे है नया कॉमेडी चैनल हमर शुरू भेल, सब छोड़ी बंद करा गए। छोड़ी गे, हम तोर घरवला दै छियौ आ नहि हम कोइ प्लम्बर छियै, नहि कारपेंटर छियै। तू ई केकरा मैसेज देलही ग, सैया खुलल बा केवाड़ी किल्ली ठोक द? हम प्लम्बर देखाई दै छौ की? हैं, लोग सब बंद करबेबी तू सब हमरा चैनल के की। हमर नाम राम कुमार पंडित छियै, हम प्लम्बर नहि छियै, लोहार नहि छियै। हैं, लोहार लैते हम हमरा बाथरूमके किल्ली टूटल छै, अपने ठीक कऽ लेतियै। तू कतऽ ई सएहके भेजै छली मैसेज तऽ हमरा भेज देली। हम तोहर सएह नहि छियौ। देखी तऽ सैया खुलल बा केवाड़ी, किल्ली ठोक दऽ। हम तोहर सएह नहि छियौ। हैं, आ नहि हम कोइ लोहार छियै। हमर नाम राम कुमार पंडित छियै। बदनाम करेबही की छोड़ी? आँय, चैनल बन्द करबेबही की? सैया खुलल बा केवाड़ी, किल्ली ठोक दऽ। हमरा लग एहन मैसेज नहि लैए, अपना सएहके भेज। कारपेंटर नहि छियै हम, प्लम्बर नहि छियै, लोहरबा नहि छियै जे हम तोहर घरके किल्ली ठोकै जइयौ। सएहके भेजै छली, ई नम्बर कोना मिल गेलौ हमर जे हमरा लग भेज देली गे? हँ, हाथ जोड़ै छियौ, दोबारा अइसन मैसेज लग नहि अइहे। भाय रे, बन्द कर कैमरा रे, छौड़ी तऽ से हटा रे। तीसरा मैसेज देखल जेतै। चल बन्द कर एकर छौड़ीके कैमरा। चल तीसरा मैसेज के ओर। ई छौड़ीसँ हो गेलियै हम भोर। आब चलू जल्दी से तीसरा मैसेज के ओर। तीसरा मैसेज देखै छियै केकर है, कहाँसँ है, नाम से ही पता चलि जेतै। हँ, लग आइ के दिन पूरा खराब जेतै। ई गाँवेके नाम गजब छियै, गुड़ियापुर गाँव, बुढ़िया कुमारी छौड़ीके नाम होइ छै। अभी मैसेजके देखू कि नहि देखू? अब एकर जवाब नहि देबै तऽ कहतै ई जवाब दै नहि है तऽ कथीके मैसेंजर है। चले भाई रे, घुमो एकरो तरफ कैमरा लगे, अपन दिन खराब छौ। चल छौड़ी के देखिए मैसेज की छै। घुमो कैमरा। एक चुम्मा, एक चुम्मा, एक चुम्मा ले राजा जी, बन जाए जतरा। चुम्मा ले। जान मैसेज छलक जे एकर काम छै। माता रानी, तू ही बचैयो एकरा सबसँ। एगो चुम्मा ले लो राजा जी, बन जाई जतरा। गे छौड़ी, कही ना, चुम्मा ले लो राजा जी, बढ़ जाई खतरा। एगो चुम्मा लै से कहीं जतरा बनलै? हमहूँ 3 सालके छलियै जब कॉलेजमे पढ़ै छलियै तऽ एगो छौड़ीके चुम्मा लेलियै। एक थप्पड़ गालपर मरलकै, अभी तलक केस चलै छै। सॉरी, 3 सालके नहि, 3 साल पहिले कॉलेजमे पढ़ै छलियै, एगो छौड़ीके चुम्मा लेलियै, थप्पड़ लगलै गालपर, अखन तक लाल छै। केस लड़ि रहल छियै एगो चुम्माके बदलामे। अगर चुम्मा लेने रहितै तऽ हमरो जतरा बनल रहितै, खतरा नहि ने होइतै। आब तू कहै छी एगो चुम्मा ले रह राजा जी, बन जाई जतरा। ई कही ने, एगो चुम्मा दै छी राजा जी, बढ़ जाई खतरा। चुम्मा लै से कहीं जतरा बनलै? ई कही ने कि राम कुमार पंडितके बदनाम कऽ रहल छी। आइके बाद हम कोनो छौड़ीके मैसेजके जवाब नहि देबौ। माता रानी, आइ बचा ले तू। भाई रे, चल रे, चौथा पाँचमा मैसेंजर की हो, आखिरी मैसेजके आब जवाब देबौ। चल, आखिरी मैसेज के करो, चल देखै छियै। चौथा मैसेज ई छियै। चौथा मैसेज की छियै? हम तऽ कहि देलियै चौथा मैसेज ई छियै। आब देखबे नहि केलियै हम कि चौथा मैसेज की छियै। आइके दिन तऽ हमरा पर खतरा हइए, बाँकी सब माता रानीके कृपा अइ जे बचि रहल छियै। आइ बचि गेलियै तऽ काल्हिसँ हम कोनो छौड़ीके मैसेजके जवाब नहि देबै। जय माता रानी, तोहे देखियह, इंसाफ तोहे करियह ओकर। आब ई चौथा मैसेंजर है, देखै छियै केकर है। ई है छोटका गाँव से बड़का कुमारी। साला गाँव के नाम जेहन आबे है तेहन छौड़ी के नाम आबे है। अभी छोटका गाँव है आ बड़का कुमारी है, ई कोई छौड़ी के नाम है? ई तऽ एगो लग है आइ काल्हि में नया बीमारी है। चलू देखिए, एकरो मैसेज का जवाब दऽ दै छियै। होतै तऽ ठीक है, नहि होतै तऽ हाथ जोड़ि लेबै, कहबै जय सिया राम। एक दू तीन कपड़ा एगो फटलो तऽ दूसरा किन सियाबे के आस नहीं रख भाई चल छौरी के तरफ कैमरा घुमा चल तऽ की कहै छौरी तू बार भैला हो सौतिनिया के चक्कर में पियाऊ तू बार भैला पियाऊ तू बार भैला हो सौतिनिया के चक्कर में पियाऊ तू बार भैला। पिया उ दू बार भेल होता डॉक्टर लग जो ना हमरा लग की कपार चाटबै हमर की हम डॉक्टर बुझाइ छौ गे छौरी सब मजाक बना के रखि देले तू हमरा न समझ कार्टून समझै छी हमरा की टॉम एंड जेरी वाला कार्टून छियै हम की हैं पिया उ दू बार भैले सौतिनियाके चक्करमे हम की कोनो डॉक्टर छियै हमर नाम राम कुमार पंडित छियै ई बदनाम करमे तू सब छौरी मिल कऽ तू चौथा छौरीमे से छै आब तोहर पियबा सौतिनके चक्करमे दूबर भेलौ तऽ एहिमे हम की करियौ हम एहिमे मदद किछु नहि कऽ सकै छियौ हम एगो उपाय बतबै छियौ हेँ 3 चम्मच सुबह शाम दही भेड़ियाके दूध हेँ आ 1 लीटरके सुबह शाम दही हेँ कुमार बरदके दूध आ रातिके 3 बेर सुतैसँ पहिले दही 2 चम्मचके बोतोके दूध हेँ आ दही चमनप्राश रातिमे उठैसँ पहिले आ दिनमे सुतऽके बाद अपने आप तोहर पियब ओ सौतिन से तोरा लग एतौ आ पहिले जेहन छलै ओहन हो जेतौ मोटका। तऽ फेर कभी ई खुला साँढ़ छै फेर कभी सौतिनके चक्करमे पियौ दूबर भेलै। हमरा लग एतने उपाय छौ बता देलियौ आब एहिके सिवाय हमरा किछु नहि मालूम छौ। डॉक्टर लग जो जय राम जीके फुट यहाँ से थू। हाँ तऽ लास्ट आखिरी मैसेंजर बचल है ई मैसेंजर है पाँचमा। आब आखिरी मैसेज ई है एहिके बाद कोनो छौड़ीके नहि देबै जवाब किया हम हो गेलियै हमर हो गेलै दिमाग खराब। एहिके बाद कहबै जय राम जीके हमरा लग नहि छौ केकरो मैसेजके जवाब। पाँचमा मैसेज है केकर ई देखल जाय आ यहीँसँ अपन गुड नाइट बोलि कऽ सुतल जाय। आ ई मैसेज केकर है टीनापुर रीना कुमारी। भगवान लगे सब छौरी मुसीबत आइ हमरे सर देते। ई मुसीबत कहाँसँ आबै है तोरा पता हो तऽ हम तऽ नहि जानै छी बचै हँ। आब ई की मैसेज दैवला छै मैसेज एकर नाम खतरनाक छै भगवान तऽ एकर मैसेजो खतरनाक छै। चलू आब देखै छियै एकर एहि पाँचमा मैसेंजरके मैसेज की छै आब इहो देखे लै छियै। एहिके बाद छठा मैसेजके कोइ जवाब नहि देबै गुड नाइट बोलिके पी कऽ शराब सुति रहबै हो गेलै हमर दिमाग खराब। चल घुमा भाय एहि छौड़ीके तरफ कैमरा आ देखी ई छौड़ी की कहै चाहे घुरो तऽ कैमरा छौड़ीके तरफ। लहंगा में ब्लूटूथ हमारा हम सोचि रहल छलियै तू इहे जवाब देबही हँ। अखियावा वाईफाई चोली में इंटरनेट लहंगा में ब्लूटूथ हमार साली तू पूरा सिस्टम शरीर के अंदरे रखने छी। कनी देर पहिले कहते हमर नेट खत्म भऽ गेल हैं कनी तोर वाईफाई से कॉन्टेक्ट कऽ के एगो दूगो वीडियो अपलोड कऽ दितियै यूट्यूब पर हैं। अब तोरा उधर से काल्हि अपलोड करे पड़तै हैं। आ जब तोरा लहंगामे ब्लूटूथ छलौ तऽ हमरा बतैते ई जे हम ई जे 1000के हम एयरफोन खरीद कऽ लेलियै नहि खरीदतियै तोहर वला ब्लूटूथ लऽ लितियै लहंगामे के। जब तू लहंगामे ब्लूटूथ रखै छीही चोलीमे इंटरनेट अखियामे वाईफाई चुतिया बनबै छी कि हमरा हैं गुमराह करै छी छौरी। अखिया बाबा फाइ चोलीमे इंटरनेट लहंगामे ब्लूटूथ हमार हैं तऽ ओहिके की करी तोर पूरा शरीर लग कम्प्यूटर छियौ हैं इंटरनेटके दुनिआ छही तू तोरा तऽ एकदम अंतराक्षिकमे होइके चाही की बेवकूफ बनबै छै। ई सब मैसेजके जवाब देबे खातिर हम नहि तैयार रहै छी बुझलियै कि। अइसन मैसेज नहि लै हइ आब अइसन मैसेजके कोइ जवाब नहि देबौ। आब तू जो चाहे इंटरनेट चलो आ ब्लूटूथ अपन ब्लूटूथसँ अपने गाना सुन अपन इंटरनेट अपने चलो अपन बाईपास अपने पास रख की तू जो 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 एहिके कोइ इलाज नहि है। इंटरनेट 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 पता नहि की की बोलै छी तू हमरा दिमागमे नहि आबै। चल जो अपना घर जो जयराम जीके बंद कर भाई कैमरा चल अपना घर। नमस्कार, प्रणाम। हम राम कुमार पंडित सब श्रोतागणके गोर छूके गोर लागै छी। और हमरा से कोई गलती हो जाए तऽ अहाँ सब हमरा क्षमा करब। हम नया नया छी कॉमेडी बनबैमे, ऐसे कोनो गलती भी हो जाए है, कोई तऽ भूल चूक हो जाए है तऽ माफ अहाँ करबै। सब कलाकारसँ हम हाथ जोड़िके निवेदन करै छी, ई वीडियोके दिलपर सीरियसली नहि लेबै। ई वीडियो केवल एक मजाक छै, फनी वीडियो छै, तऽ ई वीडियोके दिलपर नहि लेबै। ई केवल मजाक छै। जय मिथिला, जय मैथिली।